नमस्कार। हमरा सबके स्वतंत्रता दिवस आबि गेल 15 अगस्त 47के हमर भारत आजाद भेल छलै। ताहि दुआरे सबसँ पहिने सबके अनन्त शुभकामना, स्वतंत्रता दिवसके अनन्त शुभकामना। तऽ स्वतंत्रता दिवस तऽ छै, लेकिन ई कहैके मतलब हमरा जे स्वतंत्र मतलब ई नहि छै कि अहाँ पूरा मनमौजी करू। मनमौजी ओ स्वतंत्रता नहि छै। स्वतंत्रता देशके कराओल गेलै स्वतंत्र। चूँकि अंग्रेजके शासनमे छलै हमर देश, बहुत अत्याचार होइ छलै भारतीयपर। तऽ ओहि अत्याचारके सहन करैके एकटा सीमा होइ छै। तऽ सीमासँ बाहर भऽ गेल हमरा लोकनिके तऽ आन्दोलन शुरू कऽ देलहुँ। आओर आन्दोलन करैत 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 हमरा लोकनि कतेक गो शहीद भेला, कतेक गोटे अपन अपन बलिदान देलनि देशके खातिर, भारतके खातिर। आओर ओहि दुआरे हुनकर सबके लड़ाइ संघर्ष करैत करैत तऽ हमर सबके देश आजाद भेल। आओर आजाद भेल तऽ तिरङ्गा फहराओल गेल। सबसँ पहिल बेर हमर सबके तिरङ्गा ताहि समय फहराओल गेल। आओर ओ तऽ देशके आजाद छलै, तखन सब एक छलैए, जते सब जाति एक छलैए, हमरामे एकता छलैए, सब हाथ मिलाकऽ देशके लड़ाइ लए लड़ि रहल छलैए। लेकिन ओकर परिणाम की भेल? देश तऽ स्वतंत्र भऽ गेल, लेकिन आब की भऽ रहल अइ कि हर व्यक्ति चाहै छै कि हम स्वतंत्र रही। हर व्यक्ति, बच्चा सब चाहत हम स्वतंत्र रही, कोइ रोक टोक नहि करै। महिला सब चाहती कि हम स्वतंत्र रही, हमरा नहि कोइ रोक टोक करै। पुरुषोके करीब करीब इएह हाल छनि, लेकिन सबसँ दुर्गति तऽ पुरुषेके छै। तऽ स्वतंत्रताके मतलब ई थोड़े छै कि अहाँ मनमानी करू, गलत काज करू, ई नहि छै। अपन अनुशासनमे रहू, अपन संस्कारमे रहू। आओर 15 अगस्त तऽ हमरा सबके खुशीके दिन छै, हमरा सबके देश आजाद भेल छै तकर खुशी छियै, नहि कि हर व्यक्ति स्वतंत्र भऽ जाइ से नहि। एक दोसरके सहमतिसँ चलैके चाही। परिवारमे, समाजमे जहाँ मेल नहि रखबै, स्वतंत्र रहबै, तऽ अहाँके बिना समाजे कोनो काज नहि होइए। ककरोसँ अहाँ सब साग सब्जी लै छी, ओ समाजे छियै। अहाँके कपड़ा धोबी धोइए, ओ समाज छियै। अहाँ बाजार जाइ छी, जकरासँ अहाँ सामान लै छी, कपड़ा किनै छी, ओ सब समाज छियै हमरा सबके। समाजके माने बुझैके चाही। आ स्वतंत्रताके माने सेहो बुझियौ। स्वतंत्रके माने ई नहि छै कि अहाँके घरमे लोक दबबैए नहि। स्वतंत्र मतलब जे अहाँ अपना हिसाबसँ काज कऽ रहल छी, घरमे फ्री छी, अहाँ बाजारो जाइ छी, अहाँ पार्लरो जाइ छी, आ एकर मतलब थोड़े छै कि अहाँ घरके हर व्यक्तिके दबदबा कऽ राखी कि तऽ हम स्वतंत्र छी। स्वतंत्र छी तऽ हमरा जतऽ मोन हैत ततऽ चलि जायब, अहाँके अनुमतिके हमरा काज नहि अइ, से नहि होइ छै। अपन परिवारके, अपन बाल बाल बच्चा अइ पैघ तऽ ओकरासँ अनुमति लऽ लेबाक चाही जे हम फल्लाँ ठाम जाय चाहै छी। तहन अहाँके कहै छै हँ जाउ तऽ अहाँ जाउ, आ नहि तऽ फेर अहाँ कोनो विपत्तिमे पड़ि जायब तऽ के देखैवला रहत, के बचाओत? ताहि दुआरे जे गार्जियन छथि, अभिभावक छथि, हुनकासँ जरूर अहाँ कमसँ कम सूचना दियौन जे हम फलाँ जगह जा रहल छी या कि जाय चाहै छी। अपन पति छथि, सासु ससुर छथि, माय बाप छथि, या जेना हमरा लोकनि भऽ गेलहुँ तऽ आब तऽ हमर सबके गार्जियन बाल बच्चा छथि, तऽ हुनकेसँ अहाँ कहि दियौन जे हम फल्लाँ ठाम जाय चाहै छी कि हम जा रहल छी। ओहिसँ की होइ छै कि ठीक रहै छै, आदमीके एक दोसरके सहारा रहै छै। दैव संयोग कतहु कोनो जरूरत भऽ गेल, के अहाँके बुझत जे कतऽ छी, की छी, कतऽ गेलहुँ? तऽ स्वतन्त्रताके मतलब ई नहि छै। चूँकि काल्हि स्वतन्त्रता दिवस छै तैँ हम विषय स्वतन्त्रते लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ सभगोटे एतेक मनमानी नहि करी, एक दोसरके सहमतिसँ करी काज। ओहिसँ की हेतै? अहाँ स्वतन्त्र तऽ छीहे, स्वतन्त्र छी, अहाँके भारत स्वतन्त्र अइ। हर व्यक्ति स्वतन्त्र भऽ जेतै तऽ बहुत मुश्किल छै, बहुत मुश्किल छै, जिन्दगी कठिन भऽ जायत। किएकि अहाँ स्वतन्त्र छी तऽ दोसर कहतै हमहूँ स्वतन्त्र छी। अहाँ कहबै किछु तऽ ओ नहि अहाँके सुनत। केना सुनत? अहाँ नहि ककरो सुनबै तऽ अहाँके सुनत? ताहि दुआरे सम्हरि कऽ चली, बढ़िआँसँ चली। सभके फेर एक बेर स्वतन्त्रता दिवसके हार्दिक शुभकामना। सभ खुशी खुशी झण्डोत्तोलन करू, तिरङ्गा फहराउ। सभ तिरङ्गा फहराउ आओर जेना मिठाइ तिठाइ, जिलेबी होइ छै, बुनिआँ होइ छै, रङ्ग बिरङ्गा मिठाइ होइ छै, मधुर होइ छै, तऽ खाउ पीबू, खुशी मनाउ। जिनका ऑफिस तॉफिसमे होइए से ऑफिस जाउ, तऽ घरोमे अहाँ फहरा सकै छी। हम तऽ अपन घरमे झण्डा फहरा लै छी छतपर। कोइ नहि रहैए, लेकिन हम फहरा तऽ लै छी, झण्डा तऽ दऽ दै छियै। हमर देशके निशानी छी, चिन्ह छी हमर सबके, ओ तऽ करबे करब। भले कोइ रहए नहि रहए, असगरो तऽ करैएके चाही ने। ताहि दुआरे चलू, आब बहुत भऽ गेलै लम्बा, बेसी नहि। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।